कर कोना आय त तोरा हम बांध के ल जेबो आ कल पर रगड़ लगड़ के भैंसी नहीं त तोरा नहैबो। ओए उभर खबर छै, उभर खबर छै, कनी बढ़िया जकाँ चल। आय नहा के रहबे एकरा छोड़बै नहीं। आय लेने चल हक रे, जल्दी चलू जल्दी। आय नहीं नहैबी तोरा ठंडी पकड़। आय कहै छौ नहाय ले, तोरा ज्यादा ठंडा लागि रहल छै। नहीं माय हम नहीं नहायब। नहीं कन्या आय मौगी के आय फोड़ देबै हम, पूरा देह के ततार देबै। ई बुढ़िया हमरा छोड़तै ने। बाप रे बाप, रुक रे के मर गले कोने दाइ गे दाइ गले कोने से नहीं जाए। अब हम कोनो पे करबै। आइ 6 महीना जहिया से ठंडी शीतलहर शुरू भेलै हन मौगी के गेन्हाइ छै दे एते लगै छै चिपरी गोठा नहाय देह में मोइल सटल छै आ तब नहाय नहि छै, बिछाओन आर पर सौंसे महकै छै। हम कोनो कतऽ गेली गै गै मौगी, अब हम कोनो पे करबै से नहीं जाए। कनिया कनिया ये कतऽ नुकैले? बाप रे बाप, ई जनमल बा डाही, लेकिन हमहूँ छै एक बाप के बेटी। आ जब तक ओकरा पकड़ के नहेबै नहि तब तक छोड़बै नहि। सबके बेटी पुतोह भोरे उठैया, नहाय सोनाइया, पूजा पाठ करैया, खाना पीना बनबैया, आ हमर धोछिया के बेटी नहाय नहि छै। कोन उपाय करबै? लेकिन आगे देखै छियै गेलै कतऽ। बाप रे बाप, हम घर जेबै तऽ हमर बुढ़िया नहा देतै। ई ठंडी में नहेबै तऽ हम मरिए जेबै। ई बुढ़िया से केना बचियै? एतऽसँ जल्दी भागि जेबै ने तऽ बुढ़िया हमरा पकड़ि लेतै, पकड़ि लेतै तऽ फेर नहाबै लए पड़तै। कतऽ गेलै कनिया? हैया देखो भागलै गै कनिया गै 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 बाप खाऊ आय तोरा पलैया छोकै छौ। हम नहि नहेबै। कते देव गन्हाइ छै यौ, कहै छौ पकड़ू तऽ बुढ़िया देखतै तऽ हमरा मारि देतै। गै बाप कर हगनी बाप हगै लए दियौ। आइ छोड़बो नहि तोरा, नहा के रहबौ सौंसे घर के तोरा ठंडा पकड़ गेलै कतऽ। देखो आब हम कोन उपाय करियै से नहि जाय। आइ तऽ ई जे छै से मौगी के छोड़बै नहि। आइ जब तक पकड़ के नहेबै नहि लगै छै कि ई माँ के जार सौंसे शीतलहरी एकरे देह में ठंडी पकड़ लेलकै। ई भैया कटनी नहाय के ने नाव लैया। बाप रे बाप, केहन खानदान में हमरा बेटा के बियाह भऽ गेल से नहि जाय। कन्या आब हम कोन उपाय करबै? जेहो हमरा अंगना आबैया कहै छै आइये ललमुनिया की महकैत रहैया, लेकिन केना लोकके बतैयै जे हमर पुतोहु नहि नहाय छै, 6 महीना से नहि नहेलै जे महकि रहल छै दे। लेकिन आइ छोड़बै नहि, आइ जतऽ मारि डंटा से ओकरा टांग के तोड़ि कऽ तब नहेबै। एना करि कऽ नुकाइत रहबै आ बुढ़िया सब बचत रहबै। एहि ठंडामे बुढ़िया तब हम नहि पकड़ै लए देबै आ नहि बुढ़िया नहेतै। एना भागले रहू, सब दिन भागले रहू। जते अहाँ पीछा पड़बै तते हम भागबै। गै मैया गे मैया, कतऽ मौगी रुका गेल से नहि जाय। बुढ़िया अपना की सब दलिया गै रुक गै, गै रुक गै गै, तोरा ठंडी आइ हम झाड़ि दै छौ। आइ मारि डंटा से हम ठीक कर छौ। बाप रे बाप, तोड़ देबै टांग। आइ केना रे तू नहेबी? आब डरे डरे थाकि गेलियै। बुढ़िया पकड़तै तऽ हमरा नहबै लए बिरा देतै। आइ हम छोड़बै नहि। हाथमे घुसि जेबै, जाड़ो से बचबै ने कम से कम बुढ़ियो से बचबै। हे भगवान, रौद करि दियौ। मारि गेलै हमरा, चलो चलो थकैमे गेलहुँ। लेकिन बाप कर हगनी बेटी कतऽ गेलै से नहि जानि। माय हम कोन उपाय करबै, केना एकरा नहेबै? लेकिन आइ हमरो नाम छै ललमुनिया, आइ छोड़ि नहि सकै छियै। लेकिन कतहु नहि छै कोनो जे छै से सुइया छै जाहिमे नुकैतै, कहाँ छै कतहु। आइ हम बापक बियाह आ माइयक सगाइ कऽ के राखि देबै। बाप रे बाप, भेटै नहि छै। हम कोन उपाय करबै? लेकिन एना सुतलासँ काम चलतै? जाइ छियै आगाँ खोजै लए, नहि तऽ मौगी कतहु साइन कोनमे नुका रहत। आइ आबऽ दे, आइ बापसँ तोरा हम भेंट करै छौ, आबऽ दे गै। ठंडा लगै छै हो भगवान, तहूमे बौआ हमर भागि गेलै हन। सुनत ने कतऽ जाता शिक्षिका घर में रहती से नहि होइ छन, गोर लगै छियन। कतबो कते घर में रहबै, अरे घूरो तपै छियै, दू दू गो सीरक रहै छियै, तैयो दुलकी बढ़ि गेलै हँ। 10 दिन पहिने केहन सुन्दर रौद रहैत रहै, गर्मी रहैत रहै, आ से दुलकी बढ़ि गेलै हँ। आब की करबै, एहूमे कनि निकल घूर कऽ लेथिन आ घूर कऽ के तापथिन से नहि हेतन। आ ई बूढ़ सूढ़ भऽ गेलथि आ निकललथि आ ई सुख सुखा छै, वहाँ कुछो भऽ जेतन तऽ कथी करथिन से कहत। घूरो तपबै, किछु काजो राजो नहि करबै से हेतै? एम्हर मालो जालो छै, ओकरा जे छै से नहि देबै सानी पानी तहन तऽ ओ जे छै एक तऽ ठंडी, दोसर ओ मरि जेतै। तऽ कतऽ जाइ छथिन घास लाबै लए अभी? किछु किछु देखै लए बाहर जाइ छियै, कनि तऽ जाय पड़तै खेतो पथार। जनो देखै छथिन एहि साल सन के ठंडी कोनो बेर भेल छलै से पहिले कहत। बाप रे बाप, ठंडी एहि बेर बढ़बे करतै। एहि दुआरे जे बेर बरखो बड भेलै, धरती जे छलै से तऽ छलै भीजल, ओहि पर से जे छै से एकदम शीतलहरी भऽ गेलै हँ। एहि बेर तऽ बुझायल घर से निकलनाइ मुश्किल छै। सबसँ मुश्किल होइ छै माल जाल के ओकर अथी केनाइ, सेवा ससुरखा बड़ा अथी। माल जाल के आ छोट बच्चा के ओकरा लऽ कऽ आरो विपत रहै छै, बुझलखिन ना? आ बूढ़ के जे एहिमे केना के लोक की करतै? ठंडा तऽ सबके लगै छै ने काका, एके आदमी के लगै छै। लेकिन हमहूँ सब होइया साल और नहि छियै, बेसी सजल धजल नहि रहत, कनि साल वाल सब जे छै से धुआइने नहि हेतै, इहो सब घूर तूर करौत, बुझलखिन? आ बोरस कहै छै आगि बना के जे छै धुआं खतम भए जाइ छै, ओकरा सबके तापौत। आ धिया पुता खास कए के सेहो कनि कहथुन से कहिते कि ई ठंडा बड़ा खराब छै। की कहियन, बुझलखिन ना? हमर जे ससुर छथिन ना से बुढ़वा जरना के देखै छथिन घर में बंद कऽ के राखि देलकै हन, बता बना के बुढ़वा छोड़ देने छै। एहिना भोरे भोरे लड़ाई भेला। की कहै छियन? अरे जान बचे तऽ लाख उपाय, जारन के कोनो कमी छै? जारन फेरो हेतै। 3 महीना पर 3 साल पर जे छै से पांग होइ छै हिनका, सब किछु होइ छै। बेचतै पाइ लेतै हाथ में, बुझलखिन? अच्छा घर में गैस छेबो करो तऽ घूर कऽ कथी करबै? ठंडी में कर्जा लए के लोक गोइठा गोरहा जारन जे छै से इंतजाम कए के ठंडी आ बरखा के लेल लोक रखै छै। धधकायब तापब, ताहिके बाद तऽ फेर जियब तऽ ढेरी हेबे करतै, भगवान देबे करथिन। से पहिले कहू। ठीक छै, बस हम एहि खेत से अबै छियै। इहो आबि गेलै, से पहिले कहू तू कतऽ जाइ छही? ताहिके बाद जे छै से घूर तूर करबै आ तापब। जाउ हो। एहन कहूँ जार होइ छै? ई भगवान कहिया हमरे पर सब जार बरसा देने छै केना? एहन जार माथा ने हमरा धोछिया मिलतै तकर बाद हम अथी करबै। देखियौ आइ फेर जे कनिया मर अहूँ के बड़ ठंडी लगैया। बाप रे बड़ ठंडा। कहलहुँ की हमरा पुतोह के देखलियै हन? अहाँके पुतोह के ई धोछिया जहिया से ठंडी गिरले हन, की कहूँ कनिया, गन्हाय छै देह आ नहाय के नाव नहि लै छै, बुझलियै? तऽ केना कऽ हम अपने नहि नहेने छियै 15 दिन से। अहूँ नहि नहाय दै छै? ना। अहाँ सब आदमी छी कि जानवर छी? एहिना हमरा अंगना जे जाइए तऽ कहिए जे कथी मरि गेल हन जते गन्हाय छै ये। लेकिन आब केना केकरा खोलि कऽ बतेबै जे हमरा पुतोह के देह में तऽ एते मोटका चिपरी नाहित लागल छै आ तेते गन्हाय छै। घर में जे सुतै छै ताहि घर में नाक फटै छै, नाक नहि देल जाइ छै। गर्मी एते तऽ नेहा लेतै की हेतै? है अहाँ तऽ आओर लै छै दिमाग सठिया। हमरा बुझाय पड़े जे अहाँ सब चढ़ा बढ़ा देलियै हमरा पुतोह के, ताहि दुआरे ओ नहि नहाय सोनाय छै। एहन बात नहि कहू, अहाँके पुतोह के हम देखनो नहि छी केहन छै से कहि कऽ। नहि देखलियै? आइ भेटतै मौगी तऽ आइ बढ़िआँ से टांग हाथ तोड़ि कऽ ओकरा नहबाबै छी। देखियौ केहन छै ई सब। हम सब अखनो जे छै से रोज रहै नहाय छियै काकी। हम सब रोज नहाय छियै। रोज नहाय छियै? हम सब रोज नहाय छियै, हमरा सब नहि ठंडी लगै छै। आ ई कोन आइ काल्हि के मौगी सब आबै छै बेटी पुतोह से टिटामा केलकै हन? जे अथी एक जब तक ठंडी चलि जेतै तब नहेतै, 1 महीना 2 महीना पर नहाय छै। ई कोनो तरीका भेलै? हम 15 दिन से नहि नहेने छियै, आओर नहि नहेबै 2 महीना। मैया के मैया, है अहाँके साउस नहि कुछ कहैया? अहाँके घरवाला नहि कुछ कहैया? कथी हमर साउस? साउस के हमरा देह में सटल आबै छै, अलग रहै छियै ने हम। उ झरबरिया वाली ओहन यते हमरा सनक रहत हम ततारि देबै बढ़िया से। आइ धोछिया जत्ता मिलै आइ हम फोड़ि करै। बाप रे बाप, हमर बुढ़िया गेलै कि छेबे करे। गै में आ गई धोछिया। धोछिया बूढ़ के हड्डी अखन तक भी लागै छै कि मजबूत रह। हमरा पीछू पड़ल छै नहबै के लिए। नहीं नहीं नहीं, जब तक गर्मी नहीं एतै तब तक हम नहेबै नहीं। बाप रे बाप, नहा कऽ हम मरि जेबै। बाप रे बाप रे बाप रे बाप। बाप रे बाप, एहनो होइ छै नहि नहबै छै 1 महीना। हेना सुनू, हेना सुनू भाभी, हेना सुनू। कथी भेलै? बाप रे बाप, एकटा बात कहलहुँ। की कहू ना? ललमुनिया चाची के जे छै से ओ पुतोह मिरचैया वाली। हाँ मिरचैया वाली 1 महीना नहि नहबै छै। कहू तऽ ओकरा हाथ के केना लोग छुबल छाबल खेतै जाड़ ठाड़ में। अरे सुबह नहेलहुँ। अरे जार सबके होइ छै बुझल ना? हमरो जार होइया, देखै छियै हमरा अपने दुनिया के ठंडा लगैया, तऽ अहू बेचारी के ठंडा लगैत हेतै कि ना? महीना दिन के नहि नहाय छै। नहि नहाबै छै, ठंडा तऽ छै। हाँ आयल रहै ने तऽ बोलै रहै हमरे अंगना में जे मिरचैया वाली के एकर की नाम छै ललमुनिया के पुतोह 1 महीना मिरचैया वाली नहि नहबै छै। अंगना में बाजै जाइ रहै। कहू तऽ ओकरा हाथ के केना छुबल छाबल खेतै? एहनो महिला होइ छै। देखियौ छुअल छपल नहि खेतै, ठंडा तऽ सबके लगै छै ने, बुझलियै ने? तऽ की करतै, 2 दिन पर नहा लेतै, 1 दिन सब दिन नहि हेतै नहायल तऽ 2 दिन पर नहा लेतै। 1 महीना नहि नहेलकैया। एक महीना ने एक महीना से केना के चाय ताय पीते ओकरा हाथ के। रे बाप मन त बताब ओकर पागल लेखा करते तब नहीं नहाते सोचे दे नोचते खोखारते चिल्लर फेर जेते मां कहते कते ओकरा हाथ के चाय पीते लो। हमरा ठंडा लगैया तैयो हम अभी नहा लेलिए हन। नहीं ठीक है ठीक है छै बहुते जाड़ होय छै देखै छियै कते पूरा दुलकाबैया देह के होया हालत खराब। हमे त कमर 9 बजे तक नहीं उठबै छियै देह पर से तैयो जाड़ै छै या त कहै छियै केटा पीने चल गेल छलियै लैट्रिन तरफ गेल छलियै। हां एने बाधे तरफ गेलियै। लोटा कहाँ या हाथ में लोटा ओने फेंक बोतल लए के गेल प्लास्टिक के फेंक देलु ओने। देखियो ओकरा की संग में राखबै आ फेर जेबै ओने भरि लेबै ओने लैट्रिन कए लै छियै। अच्छा से बाप रे बाप जाड़ त हमरो बड़ जोर होइ छै की कहब भाभी आइ काल्हि त समय बड़ा खराब छै मगर लाबाक चाही दुइयो दिन खराब छै कि अमृतासन के ठंडा कतौ ठीक छै। सौंसे खोज लेलियै गाछी बिरछी बाड़ी झाड़ी कतौ भेटलै आइ धोछिया के बेटी भेटतै तब हम आइ बताबै छियै। बाप रे बाप बाथरूम जे जाइ छै से दुनिया के देह गन्हाइत रहै छै। ई कथी हिलै छै हमरा बुझाइ पड़ैया कहूँ साँप कीड़ा नहि होय लार पुआर छै डरो होइया। आय कनिया एक बेर देखिए चारू बगल कनिया ये कनिया गे बाप कर हकनी गे घिनौनी छी गे ये देखो गे रुक गए गे रुक गए मसिया गे आज छोड़े वाला नहीं छौ गे रुक गए बाप रे रुक गए आज छोड़बो नहीं आज रुक गए भेडाही ई बुढ़िया हाथ धोइ के पीछू पड़ल छै। ना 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 घर के कतऽ गेलै से नहि छै आँय कतौ नहि भेटै छै मैया के मैया आँय बाप रे बाप कतऽ गेलै भैया दाही हम कोन उपाय करब कतऽ खोजम से नहि जाय आँय कतऽ गेलै अब हम कोन उपाय करबै कलो पर नहि छै केना हम ओन्ना के कहलियै जे आइ हम सब रखलियै मजना उजना सब रखलियै कहलियै अही सब बढ़िया से रगड़ि कऽ आइ मौगी के लहा देबै जेना भैंसी के रगड़ै छै तेना कऽ के रगड़ेबै लेकिन आइ तऽ लहाइब केना हम लहाइए आँय भेटतै तऽ आइ हम देबै बढ़िया से नहीं तऽ पुआर से जगह भेटै रगड़ि रगड़ि कऽ बढ़िया से देबै बापक बियाह मैया के सगाई हम कऽ के रहबै लेकिन भेट नहि रहल छै कतऽ गेलै मौगी से नहि जाय। एते कहूँ जाड़ भेलैया लागै छै इएह 2 महीना में कते आदमी के मारतै जाड़ घर से निकलै के मन नहि करैत रहैया एते जाड़ होइया। राम सीताराम बाप रे एते रौदो नहि उगै छै कनिया। हां हां बाबू कतौ ई घोकरी लगेने जाइ छै एते ठंडी में ठंडी मारा मारा ठंडी के त बात नहि कहू। ई सब किया निकलै छथिन घर से हैं ई करिए बात बन देखैए पड़तै कनी गहूम बुनना छै ना। हां आ कौआ लागि जाइ छै। हां वएह कहलियै कनी कला देख लै छियै बैठ कऽ तब चलि जेबै। नहि बाध बोन में कम जे आयल करत बुझल की ने आ कनी ओ जे आगि होइ छै गोइठा गोरहा बोरैस होइ छै एकर शरण बेसी लेथुन कपड़ो कतबो अखन कपड़ा में लपेटने रहथिन तो ओ आगिए से जे छै से ठंडा भगै छै। एक दू बेर जे ओ सेकथिन से चीज आ ई कपड़ा कखनो ओकरा आगाँ मे काज नहि देतै एहि दुआरे कनी आगि तागि के जे छै से मन खराब भए गेल छै जाड़ से। बाप रे बाप आ बिना कोनो काज राज तो लोग कने मने करे करे करते। अरे हमरा तो भोरे भोरे नहाइत रही 4 बजे आ से एहि ठंडा के देख के सुपुका जाइ छी लेकिन तैयो कनिए जे धाह उगै छै तऽ गरम पानि कऽ लेलहुँ आ नहि तऽ ओनाहु कपड़ा भिजा के जे छै से कम से कम देह के पवित्र कऽ लै छी। हां हां हम तऽ 15 दिना से नहेलहुँ नहि छियै। 15 दिन से? हां कहलियै और 1 महीना नहि नहेबै। आ ललमुनिया काकी छै से अपन पुतोह के खेंगार ना फुरै छै ओकर पुतोह कहै छै 1 महीना से नहि नहेना छै। अरे बाप कहै छै ओकर अंगने गन्हाइ छै पूरे। हां हां से नहि हमरा भेटल छलै छै जोर जनानी पवित्रता के देवी होइ छै ऐ बूढ़ पुरान सब जे छै गमछा से रगड़ि के कहै के मतलब ई गरम पानि कऽ के नहा लिया ई सब एते एते दिन नहि नहाइ छथिन। अरे कने जे रौद होइ ने तो ओइ में बीच बीच में नहालो करथुन। हां हमरो के पानि छीट लै छियै भए गेलै भरि जरा पानि छीट के काम चलेबै। जान तऽ बचेबे करथुन। हां जान तऽ बचेबे करै जान बचत लाख रुपया लेकिन रौद जे होय तो ओइ में कनी स्नानो सब कयल करथुन। त ललमुनिया के जे पुतोह छै पपियाइ छै एकर मतलब नै पपियाइ छै कि आप पता नहीं ओकरा खोजत रहे तखनी कुना हमरा कहैत रहे जे हमर पुतोह के देखल ये 1 महीना से नहीं नहेना छै खोजै छलै। एकर मतलब 1 महीना से नहीं ओ पूरा जाड़े नहीं नहाइत हेतै तैं खिहारैत हेतै। हां हां खेंगारते आनै छलै। हां अच्छा अच्छा अब ई चीज हम की कहबै कनिया मनिया हां ठीक ठाक छै हम कहबै तू नहाबो तू एना रह ओना रह बीच बीच खैर ओकरा सबके कनि ई बुझा दिअ हथिन जे नहि नहेनाइयो जरूरी छै। बेसी काल ठाढ़ रहबै तऽ हम अपने गई में बुढ़िया धोचिया गेलै एहिठिना हम नुका कऽ रहबै। की करबै, नुकेबै ने तऽ ठंडीमे जेबै नहबै लए। आय नहि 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 नहि, जब तक ई बुढ़िया हमरा पीछू पड़ल यऽ तब तक हम एहिठिना रहब। बुढ़ियाके कहबै एके बेर गर्मीमे नहा लेबै, हम ठंडीमे नहि नहेबै। सौंसे मौगी के खोजलियै, हमर पुतहु कतौ नहि भेटलै। आइ जे मौगी अंगनामे अयतै भेटतै तब तऽ ओकरा हम हड्डी पर कबड्डी कुटि देबै। से हमरा तऽ किछो यार पर नहि चढ़ि गेलै, कहाँ यार पर चढ़लै। लगै छै देह जे गन्हाइ छै, लगै छै जेना कुत्ता बिलाइ आर नहि अंगनामे मरि जाइ छै तेना महकै छै। सब आबै छै तऽ कहै छै ललमुनि अहाँके अंगना घर किया महकैया। आब केकरा हम की जवाब दियै, लेकिन हमहूँ एक बापके बेटी छियै आ जतऽ पकड़ैतै ततऽ ओकरा नहबा कऽ रहबै। कते गन्हाइ छै।